बिहार नामके कोइ चीज नहि छलै। मिथिला एगो देश छलै जकर राजधानी जनकपुर छलै। 57 टा राजा मिथिला देशक राजा भेल छलाह। जे हमर अपन लिपि अपन कल्चर यदि भाषाई आधार पर केरलके हाँ राज्य बनेलिए, भाषाई आधार पर महाराष्ट्रके बनेलिए, गुजरातके बनेलिए, आसामके बनेलिए, पंजाबके बनेलिए, हरियाणाके बनेलिए, तो हम और एतबे नहीं भाषाई आधार पर बांग्लादेश बनि गेल, त्रिपुराके भाषाई आधार पर बनेलिए। तैँ हम भारत सरकार से कहै छियनि जे भाषाई आधार पर हमरा मिथिला राज्य बनाउ। अहाँके संदेश दै छी जे मिथिला राज्यके स्थापना हेतै आ मिथिलाके राजधानी दरभंगा हेतै। नमस्कार, हम छी प्रवीण ठाकुर, अहाँ देख रहल छी तिलकोर गपशप के आजू कार्यक्रम में। आइ हमरा संगे छथि अति विशिष्ट पाहुन, संगहि मिथिला मैथिली आंदोलनक एगो मजबूत खाम, एगो निस्सन सन खाम, परम आदरणीय श्री बैद्यनाथ चौधरी बैजू जी। तो आओ पहले उनका स्वागत करियन, फिर हुनका से बातचीत करब। तिलकोर पर अपने के बहुत बहुत स्वागत अछि। हम पहिने तो अहाँ सब गोटेके मिथिलाके तरफसँ स्वागत करै छी। हम बहुत क्रम भेलै, ओहि क्रममे ई संस्था आन्दोलनी रहलै। 8म अनुसूचीमे मैथिली जोड़ै लए एतऽसँ दिल्ली तक आन्दोलन करैत रहलै, जकर परिणाम अटल जी, आडवाणी जी, सी पी ठाकुर, नीतीश जी हमरा सहयोग कयलनि, से हम कयलहुँ। आब से सी बी एस ई मे मैथिली, यू पी एस सी मे मैथिली, बी पी एस सी मे मैथिली। हम चाहै छी जे द्वितीय राज्य भाषा मैथिली भऽ जाउ। हम चाहै छी राजकाजके भाषा मैथिली भऽ जाउ। हम चाहै छी जे हम जे 8म अनुसूचीमे छी तेनाही सम्पूर्ण भारतवर्षके सब प्रदेशमे हमर मैथिलीके अकादमी खुलि जाउ। हम अखन मखाना पर बहुत चर्चा भेलै। जे टैगिंग बिहार सरकार कऽ रहल छै, ओ हम मिथिलाके हमरा एग्रीमेंट भेल, हम मिथिला चाहै छी, हमरा मिथिले रहत। जी, हम चाहब जे बिना मिथिला राज्यसँ हमर सब समस्याके समाधान नहि है। आर्थिक आज़ादी, सामाजिक, हम वएह पर अबै छी जे मैथिली अष्टम सूचीमे बात होइ या मिथिला राज्यके माँगके बात होइ या आन कोनो मिथिला मैथिलीके आन्दोलन होइ, बैजू बाबूके योगदानके हमसब नहि बिसरि सकै छी। लेकिन किछु लोकके ई प्रश्न छनि, सोचबा छनि जे मिथिला किया अलग हेतै बिहारसँ, और जँ अलग हेतै तऽ मिथिलाके की फायदा छै? भऽ गेलै। बिहार नामके कोइ चीज नहि छलै। मिथिला एगो देश छलै जकर राजधानी जनकपुर छलै। 57 टा राजा मिथिला देशक राजा भेल छलाह। अंग्रेजी शासनमे 1815 मे सुगौली संधिमे 8 गो जिला जनकपुर समेत चलि गेलै नेपालमे। रेस्ट जे हमर छलै ताहिमे डॉक्टर ग्रियर्सनके मुताबिक 22 टा अखन जिला छै। हमरा सबके नाथनगर एगो थाना छलै, ओ नाथनगरसँ भागलपुर जिला भेलै, भागलपुर जिलासँ तिरहुत जिला भेलै। हमर तिरहुत जिला छल तहन तिरहुत कमिश्नरी भेलै। तऽ आइ ओहि 2टा कमिश्नरी, ओहिमे भागलपुरमे दुमका छलै कमिश्नरी जखन छै, आ ओहि दुमका जिलामे से देवघर छलै, पाकुड़ छलै, साहेबगंज छलै, जामतारा छलै। तैँ हम अहाँके से हमरा अखन 22 टा जिला जे छै से मिथिला राज्यक अङ्ग छै। हमर राजधानी ओहि जमानामे छलै कतऽ? कलकत्ता। ओहि दिनमे एकेटा थाना रहै, बिहार नहि रहै। नहि रहै। आइ हम से ई बेमानी छै जे हमर अपन लिपि अपन कल्चर यदि भाषाई आधार पर केरलके हाँ राज्य बनेलिए, भाषाई आधार पर महाराष्ट्रके बनेलियै, गुजरातके बनेलियै, आसामके बनेलियै, पंजाबके बनेलियै, हरियाणाके बनेलियै। तऽ हम आओर एतबे नहि, भाषाई आधार पर बांग्लादेश बनि गेलै, त्रिपुराके भाषाई आधार पर बनेलियै। तैँ हम भारत सरकारसँ कहै छियनि जे भाषाई आधार पर हमरा मिथिला राज्य बनाउ। आर्थिक आज़ादीके लेल, सामाजिक आज़ादीके लेल, शैक्षणिक आज़ादीके लेल, भाषाई आज़ादीके लेल, बाढ़ि सुखाड़ बिजलीके स्थायी निराकरणके लेल, इंडस्ट्रियल आज़ादीके लेल, ऑल राउंड डेवलप ऑफ मिथिलाके लेल मिथिले राज्य हमरा विकल्प छै, दोसर कोनो विकल्प नहि है। लेकिन वैशाली होय, भागलपुर होय, मुजफ्फरपुर होय, ओ सब कहै छथिन जे अहाँ सब मिथिलाके दरभंगे मधुबनी तक सीमित कऽ देलियै, हमरा सबके नहि बुझलहुँ या ओतऽ नहि आन्दोलन भेलै ओहन, किया दू पार्ट जकाँ लगै छै? सुनि, whispering campaign is more dangerous than newspaper campaign. कानक ई दुष्प्रचार छै। जी जी। मैथिली तिरहुत जिलामे वैशालियो छलाह आ तिरहुते जिलामे जनक नंदिनी किशोरी जी निकललनि, हुनकर मिथिलो छनि। की गलती कहै छी? तऽ हम पूछै छी जे ई बेमानी हेतै जे अपना लिपि हिन्दियोके नहि छै, तब एहिसँ फाजिल हम किछु कहि सकै छी? अंग्रेजियोके नहि छै, नहि, मराठियोके लिपि नहि छै। हम जे कहि देलहुँ। तैँ हम अहाँके जबरदस्ती जो अखन अहाँ कोनो चीज हाथमे रखने छी, हम ई लऽ ली तऽ जबरदस्ती भेलै। सही बात। तैँ हम भाषाई आधार पर ने बज्जिका छै ने अंगिका छै, हम से हर बातके मैथिली बुझै छै। हम कने एक रत्ती रिफाइन बजबै, जाइ छै, जाइ है, लागै है, खाइ है, जेबहो नहि, खेबहो नहि। सही बात। एहने तऽ ई सब बात मैथिली छै। आओर हम चाहै छी जे ओकरे देहाती जे मातृभाषा छै तकरा हमसब बेसी शब्दकोशमे जमा कऽ कऽ, जे शब्दकोश शब्दके गीत बना कऽ अनिमा सिंह आओर हमर जे जते विद्वान छथि से ओकर भाषाके लिपि केलनि, ओकरे व्याकरण बनेलनि, शब्दकोश बनेलनि, मुहावरा बनेलनि। तैँ हम ओहि भाषाई आधार पर राज चाहै छी, तखने मिथिलाके कल्याण छै। ई हमरो विचार यऽ जे जहिना बच्चाके माता पिता पर अगर 5 गो बच्चा छै तऽ 5 बच्चाके माता पिता पर ओतबी अधिकार होइ छै, तहिना भाषा आओर क्षेत्रमे रहनिहार समस्त लोकके, वैशाली होय, मुजफ्फरपुर होय, चाहे दरभंगा मधुबनी होय, सबके अधिकार बराबर छै। हमर बाबा विद्यापति भगवान तुल्य छलाह, छथि, रहता, लेकिन उदासीनता किया, एगो मन्दिर किया नहि हमर बाबा विद्यापतिके? आओर जँ हुनकर डीह पर जाइ छी तऽ उदासीनता भेटैए। हाँ, बहुत बढ़िआँ कहलहुँ। बाबा विद्यापति विष्णु छिया, तैँ महादेव उगनाके रूपमे हुनकर सेवा केलखिन हन। पहिने कोनो संस्थाके पुछबनि जे अहाँ रामायण गीता लऽ कऽ शपथ खाउ, हिन्दू छी आओर मुसलमान छी तऽ कुरान लऽ कऽ, जे 42 वर्ष पहिने विद्यापतिके छवि देखने छलियै, तऽ ई संस्था लाखों कैलेंडर। हाँ, ई योगदान हम अहाँके नहि बिसरि सकै छी। बंगाल होइ, साउथमे जाकऽ अहाँ फोटो, हाँ, तऽ ओ जे भेलै से शिवकाशीसँ बनाकऽ बंगालमे 5 बंगाली बनेलकै आ बनाकऽ डिजाइन एतऽ मूर्ति 42 साल पहिने लगलै आ मन्दिर स्वरूप हम लगाकऽ अहाँके रूपमे राखि देलियै 42 साल पहिने। आब हमरा आओर बहुत संस्था एहिमे लागल छथि जे ओहिठुना जे विद्यापतिके विशाल विस्पी मे बनतै। ओनाही अहाँके विद्यापति नगर, विद्यापति धाम, अहाँ सबके किछु लोक मिथिलाके हमर छै जे नहि कऽ रहला है। यदि जितवारपुरमे ओ अपन अवसानमे कहलखिन हम बहुत दूर से गेलहुँ, हे गंगा आब अहाँ चलि आउ, तऽ गंगा एलथिन आ ओहिठुना बिलो गंगामे समा गेलखिन बाबा विद्यापति। जे बड़ सुख सार पाओल तू तीरे, छाड़ी इत निकट नयन बहनी। तो हम अहाँके निवेदन पूर्वक कही, जे यदि ओहिठुना विद्यापति धाम भऽ गेलै, विद्यापति नगर भेलै, विद्यापति प्रखंड भेलै, विद्यापति एवरीथिंग, जितवारपुर एते चीज भऽ गेलै। आ जतऽ विद्यापतिके डीह ताहि लए सब MLA MP सब मौजूद छथि, ओ बिस्फी छै। ताहि लेल हम आन्दोलन करै छी आ हुनका धरतीके उद्धार करै लए से हम सब पुरुषोत्तम जी छथि, सब बात हम करै लए तैयार। अंत अंत में समस्त मिथिलाके लोकके, समस्त धर्म जाति वर्गक लोकके लेल तिलकोरक माध्यमसँ की संदेश देबऽ चाहै छी? 49 मिथिला विभूति पर्व जेनाही पहिल पर्व से तय केलकै 13 सूत्रीमे, तऽ अष्टम अनुसूचीमे मैथिली गेलै, CBSE मे, एहने आई अहाँके UPSC मे, BPSC मे, सारा देशमे मैथिली पहचान बनलै। बड़ी रेल लाइनके लेल हमरा लोकनि, अहाँ बच्चा हैब देखने हेबै। हाँ सही बात छै। तऽ बड़ी रेल लाइन लए के लिए तऽ एहिबेर हमरा सबके पूरा 49 छै, 50 साल हेतै एहिठाम। तऽ ओहिमे हमरा सबके अइ जे 49 50 मे हमसब मिथिलाके मखाना माछ पानके पहचान अपन जेनाही आइ लड़ैत लड़ैत हमरा सबके सब MP MLA सबके धन्यवाद दियनि जे हमरा एतऽ भऽ गेल हवाई अड्डा, हमरा भऽ गेल एम्स। ओनाही क्रमसँ एहिठुना अहाँके सन्देश दै छी जे मिथिला राज्यके स्थापना हेतै आ मिथिलाके राजधानी दरभंगा हेतै। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अखन हमरा संगे छलथि आदरणीय बैद्यनाथ चौधरी बैजू जी। तऽ बेस एहि अंक में एतबे, मिलै छी दोसर वीडियो में, ता धरि तिलकोरक संग बनल रहू। धन्यवाद, जय मिथिला।